हेलो भाउजी, ये गोर लागै छी। केना छी? हम की ठीक रहू, घरमे एगो सौतीन है जे एकटा काम धंधा नहीं करी है। ये हमर दियादनी और दोसर के ककर हम बात करबे घर में? दीदिया, केकरा से बतियाइ छी गे? ककरा से बतियाइ छी? ककरा से बात करतै? वही तो कहै, घर वाला तऽ हले होते, केकरा से हटके फोन ने बतियाइत रहे छी? आइए। हाँ। सब काम दिन घरे वाला जरे बतियाई है, लोग नहिरानी बतियाई है। ए हटगरी फोने ने लटकले, ई जे घर अंगना बाहर है से कत करती से कत पहिला। आइए, एगो बात कहू त आ यहाँ नहीं कर सके छी। अरे काम। बा, हम करू गे? त के हम? तू जे छी हम छोड़ छियै। हाँ। गेदैया, चुपचाप काम धंधा कर के, नहीं तो हम कह दै छियो आइ। कैला हम नौकर छियै घर के? त नौकर नहीं त कथी? पुतहु छियै छोटकी। अरे बा, हम छी जटकी। आ एगो बात पूछै छी तोरा से। हाँ। चल, तू करबी कि नहीं करबी? नहीं, हम करबो। त तू जेठ हम छोट। हाँ, ओने समझ। ओहने समाज। हाँ। करबी कि की करबी से बोल। बार अहाँ के छाती फटे त अही करू अरे ना। बा, हम करू? त के हम? जवानी से हम करै छी कहाँ दुना। ये कैला एना धक्का छै? काम धंधा करे न सकते न। हेलो भौजी भैया। तोरा त केओ नहिरा में पूछै नहीं हो। अरे आ बा। हमरा पूछै त नहीं बतियाओ। कते पूछियो? तो के नहीं पूछै? एक साल गेला भौलू त नहिरा कैला छै? तो ससुरा में छिते खाए लागे त नहिरो के साथ ठालू। अरे बा, ये नहीं संस्कार देने हो गया। आ यही के बड़ नीक संस्कार देले है ताहू के त 1.5 साल भ गेल नहिरा गेला। हमरा? त हम त काल्हि कुमारली, कत झूठ बोल छै गे झूठी है। ठीक है, काल्हि है आइली त का सनेस लके पठेलक ससुरा में? सनेस? हाँ। अगे आजकल सनेस के दै है? ढौआ द दिहे। ढौआ? हाँ। अपने कोचल ले। तका दी त तोरा जाहे त। बस तोरा सन के आदमी से अच्छा। बात करना ना बेकार। जोरे लगी हो निर्लज्ज कहाँ। हे, हम बात नहीं बोलू। तोरा ती जे शरम लगतै जे जेठ जोरे मुंह लगाबै छी, केहन दुनिया चलेले कहू त? हे, आ यहाँ के शर्म लगे तो छोटे जोरे नहीं मुंह लगाओ। आगे तू नहीं करबी काम धंधा? नहीं करबाओ। हाँ त नहीं कर, छोड़ दे, हमहूँ छोड़ दै छी। तो छोड़ दही ना, हम कहाँ कहै छियौ? कहै छी, काम धंधा कर। तो हम नहीं करबै, करबै। हम छी काम। बुढ़वा ए, लिटबै। कथी के झगड़ा रगड़ा भऽ रहल है? हर हर खट खट खाली घर में करैत रहबे। जे न करे के से ई बुढ़वा करी। तर के बड़ जटकी के सर पर चढ़ैले है त चढ़ाओ। बुढ़बा करै छै? हाँ, के करी त एकरा माथा पर छी बैठा के धनिया। झगड़ा करै छ तू दुनू गोरा, आई बुढ़बा आबे कथी झगड़ा करते है? पानी डाले एक गिलास, प्यास लग गेल। ओ बाबू, कते कैसे माथा दुखाए आई, भोरे से माथा फाड़े हो बाप घुमाएगी। ये सुन ना, पानी दे दही पर माथा दुखाए, हम जाय छु घर सुते आराम करे द दिया। ये घुमाएंगे माय, हमरा बड़ पैर दुखाया। अब तोरो पेट दुखाए लगलो हैं? हां, भोरे से बाबू दुखाए छला। एक गिलास पानी मंगे छियै तऽ केकरो माथा दुखाइ छै तऽ केकरो पेट दुखाइ लगै छै। आबऽ दहो आइ ई छोड़ा दुनू अथी दुनू के हम कहै छियै, नाटक केने घर में ई सब। ए कतऽ छियै आय? की भेल? कथी होइत हमरा? आय, कतऽ गेल छली? रुकू रुकू ना, चला दै छी। चला झरा फिरे गेल छलियै। ई अहाँके पेट झाड़ी पकड़ि लेले है? नहि तऽ कब्जियत कब्जियत भऽ गेल है। आय, तऽ अहाँ 2 घंटा से ओमरे छलियै? बतियाइ लगलियै। आ घरे के कोनो फिकिर हब? घरे के कोन फिकिर है? घरे अहाँ छिते छी तऽ हमरा हाँ, हम ही छियै, अहाँ रहै छी घरमे से। तू चलाउ ने बढ़िया से। कहै छियै तऽ नीक कल घर पर बुढ़बा के तऽ नहि गरबै है। हाँ। आ ई पानि छोड़ छोड़ के पानी दै है। एकर पैसे के कल गराइ है। आ सुनू ने। कथी? चलू, ओहि जे कहै छी, बैठ के। तोरी के एहन कोन बात है जे बैठ के कहै छी? कथी भेल? बैठू ने, हम कहै छी घर के, अहाँ घरमे रहै छियै किछो जे जनबै। कथी भेली से? आइया, हम पूछै छियै, हम छोट छियै। हाँ। तैं हमही सब दिन काम करबै आ उ दीदी है तऽ नहि हाथ बटा देती हमरा काम में? काम न करिए? एगो काम नहीं करी, आ ऊपर से उ बुढ़बा बुढ़बा के हमरे सबटा काम कही कह दिए के लागी। तऽ हम अहाँके पूछै छी, अहाँ कैला सबटा काम करै छी? देखियो, बुढ़बा जे जे कहे है, कपड़ा लत्ता खाना पीना सब बना के दै छै, आ तैयो बुढ़बा कहता जे छोटकी किछो नहीं करी हब, जेटकी किछु कह दे आ छोटकी साफे नहीं करी है। तऽ बुढ़बा के बात पर यहाँ बीतल जाइ छी कैला? ये ओकरे बात में जेठ कियो त ओहने हबा हमरा जोरे झगड़ा यहाँ करे। ओकरा जोरे अहाँ के ओकरा जोरे झगड़ा करै छी। हम कोनो ओहन खानदान के छी जे झगड़ा ओहन करे। खानदान के बने पड़ी ना जे जेहन रही तेहने बने पड़ी झगड़ा जोरे। से तो देखबे कर छै, आब ससुरा में आके उहो सीखऽ पड़तै झगड़ा करे के। बात ही भैया कुछो कहै नहीं, भैया है चढ़ै नहीं। ए, अब अब बाबू राजू ओकरे पक्ष लके दौड़ी ई ने बुढ़ा देखै छी कि करी। छोटकी कते काम करी है। से देखतै एक रति पानि मंगलकैया। कत्तौ रहै छी हमरा दूध ले हम जाइ छी बक। आये सुनू ना। तू हम कथी सुनू, दिमाग खराब करै छी अहाँ। अहूँ तऽ सही में छी। सही में लिउ रहू अहाँ। भाई एक बात के भुजा एक धऽ के रहै छी तऽ रहू, हमरा कथी जाइ है। कते काम करे पड़े से बात छोड़ दी, घासो हम ही काटू, घरो ने काम धंधा हम ही करू। एगो जे हबो चिकन मुही से कोनो काम नहीं सकी। आई देखी मर्दाबा के हम देखबी चाहे अबू काय कहै छै मर्दाबा के कहिया से भिन भऽ जाओ भिन भऽ जाओ, जो ओहि मौगी से अलगे रहब बाते नहीं बुझी। तेने बाप है जे सर पर मौगी के बैठा के धऽ देने, ससुरो हमर तेने है खाली छोटकी के पछ लड़लक, हमर तऽ कोई सपोर्टिंग नहीं करी। अब जे न करे के से मर्दाबा खाली करी ते हमरा नौकरनी बना के धऽ देने हम। आँय आइ आउ आइ पहिले हम कथी करै छी अहाँके। कटिते कटिते हमर हाथ गोर सब टूटि जाय घास भूसा सब। कहियो मतारी घरे कटै छलै घास, जहिया से मर्दाबा जोरे बियाह भेल तऽ खाली नौकरनी बना के देने हम। ऊ तऽ ऊ आ हमर घरोवला अपना कथी कहू जे भाई के बात बेसी कैलक, छोट है कि जेठ से समझे नहीं अबी। हमरे करम फुटले करम फुट्टा जोरे बियाह भऽ गेल। आइ मर्दाबा आबो एकदम जे ने से कदे मर्दाबा के ई बहुते ई सर पर बैठ गेल हमरो ई मर्दाबा। जे जे बाप के से कर, जे जे भाई कहलक से से कर, जे जे भावो कह से से कर। हम तऽ बुझाइ आदमिए नहीं छियै, कथी कहू हमरे किस्मत फुटला जे पर फुट्टा जोरे बियाह भऽ गेल। कथी या समझा के पैट पैट घाम में रौदा में बैस के करै छी। ए शरम नहीं लगे हमसे पूछै छी? हम पूछै छी, हम कथी छी आदमी नहीं छी से पूछै छी अहाँके? आदमी छी दिमाग नहीं है ना, ठंडा भऽ जेतै तब नहीं काट सकै छी। अरे वाह हमरे दिमाग नहीं है, दिमाग तऽ अहाँके नहीं है। कथी भेलै? कथी नहीं भेलै से पूछू। हम पूछै छी घासो हमही लाउ आ घरो ने काम हमही करू, एकोटा जे मौगी काम धंधा करतै से कथू नहीं करी, भरि दिना फन्ने व्यस्त रहल पलंगरी पर टांग हिलबैत रहै है। आ एगो अहाँ छी से की कहू हमर तऽ बाते नहीं मानै छी। तऽ अहाँ ओकरा कुछ कहै नहीं छी? हम हाँ कथी कहै है, हमर बाप तर संस्कार नहीं देने झगड़ा करऽ वाला। एक तो छौड़ो नहीं कमाई है ओतने आ यहाँ के बाप जे हमर बुढ़बा बुढ़वा के कहै छी तऽ छोट भाई है जाय दो ना, छोट भाई है तोर छोट भाई है, छोट भाई कह कह के हमरा नहीं कुछ कहे दैए। आ ओकर घरवाली है तऽ ऊपर से उ मलकिनी ठकुराइन बनल रहै छै। आ यहाँ केहन छी हमरा नौकरनी बनेने छी, आ बुझू केहन जे अपना घरवाली के ओहन बनेने है। हमरे किस्मत फूटल से अहाँ जरे बियाह भेल। बुढ़वा के आवे दू ना कहै छी ना तऽ ओकरा बुढ़वा के आबै दू से नहि जान छै। आइ फैसला भऽ के रहतै आ भिन भऽ के रहू, हम जर रहऽ वाला नहीं छी आब, आ हम काम करऽ वाली नहीं छी। हम घर ने घर ने बन ने। तऽ बुढ़वा आबै छै, बुढ़वा आबै है ना तऽ जते बात है ओकरा अगाड़ी में कहब सब ठीक है। अब हम जाके एना के मौगी जाके झगड़ा करब तऽ लोग कथी कहतै, जेठ भाई हो के आ छोट भाई के मतलब एना ओना। अरे बा जी बुझै नहीं छी अहाँ, पूरा दुनिया कहै छै कोनो गलती रहै छै ने तऽ जेठे के लोग कहै छै, छोट के नहीं कहै है। जेठ के कहै है आ छोट के नहीं कहै है? के कहै है? आ छोट जे जेठ बनल है तऽ उहे सब चीज बुढ़वा के देखेबै तब ना उ देखते बुझते तब ना देखते कि केकर गलती है। एगो बात पूछै छी अहाँ एहन कैला छी से कहू तऽ? हम कनि निम्मन छी, शरीफ छी। शरीफ आ हमरा लागी कथी बदमाश आ बाप भाई के लागी शरीफ छी? एते गोर कनिया खोज के अनै छै तऽ रौदा में नहीं कारी पड़ जाए। चल चल कारी पर जाउ इनसे, चलू ना, चलू रे चल चल हम उठा ली घास। नहीं हम उठा लै छी, अहाँ नहीं उठायब तऽ कथी मुड़ी पर धऽ लू? हाँ धऽ लू। चल चलू। हाँ रुका। हाँ हाँ ला एते बड़का हमर हाथ हो हम नापै छियो। तू नहीं नापना, रुक ना हमरा हाथ से नापे दे ना, हम जेठ छी हमरा हाथ से नापे दे ना, तोरा नाप से नहीं होतो। नहीं नहीं मानबे भैया हम, नहीं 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 केला नहीं मनबे, तोर बड़का हो हम ओते बड़का हाजी। भौजी भगली कि नहीं? देखली है केना बेईमानी देखै छी केना बेईमानी करी है। 1 इंच नहीं बेसी देबे हम, 1 इंच नहीं बेची देबो। हां हम दे देब ना पुए ना। हां ना 1 इंच कम लेबो ना 1 इंच बेसी देबो, ठीक है? 1 इंच बेसी हो। अच्छा तो नाप से तोड़ दे छै ऊपर से, ठीक है? अहाँ अपना नाप से, हम अपने नाम से नहीं मानी छो। अच्छा तू एक बार नाप के देख। हां देखो आई नाप से पूरे सुपत हो। अच्छा ठीक है, ये पकड़ ली। हाँ। अब हमरा देख दो, हम नापै छी ला। अहाँ जे देखो कनका बड़का हो भैया, हम नहीं मारबो तो बेईमानी नहीं करा। आ, रुके ना त रुके ना, तोड़ दै छी ना। एते तोड़ दियो। तोड़ दू, तोड़ आँय? दियो। हाँ तो तोड़ दो। तो बराबरी से फटाती ना वो हाँ, तोड़े। बराबर। एक मिसिया ना बेसी देबी, चिंता नहीं करै छी। ये हम दऽ देब। एको इंच नहीं देब सौती। देखै छी, देखै छी। अरे तोरा बुझाइ ना नहि छै? शरम देख लागे है, बहू के समझाबे है। देख तो भाई कथी देख दे, भैंसुर के तो कथो ने विचार। छोड़ नहीं विचार के में कौन बात है भौजी? हाँ। सुपत पर लड़ी है, छोड़ दियो। या, सुपत पर लड़ू। लू रहते छोड़ो नापू। नापू। हम सब कुछ बहू नहीं बहू के चक्कर में पड़ के जे न करावे से करावे। ये करी ये। ला ला नापै छी ला। हम नाप, हम नाप। आ दियो ना, दियो ना, नापू, ले, नापू, नाप, नाप, नाप। नापू। सब अब। चाहिए जे हम ही करी। हाँ। नहीं नहीं, तोरे साई कर तू कर दही। तो करती नहीं। देखो भैया, हां एक हाथ। हां देखियो हुआ, घटिया देखियो ना पन के। नाप तो देखो तो देख। फेर से कोई नापा। अब देख त कते अगाडि पार हाँ, छी ना। देखलिए, देखलिए। ओया, कते ओया बेसी पर। केने छलै। हां ल ये से कर ये। ओ तोरा सब देख के बेईमान नहीं छी हम। सत्तर हाँ। रुपया है। सुपत न नापबो हम। ला भेल। हां आ ई भेल। हां आ ई भेल। हां अल्लाह, चार हाथ भेल। हाँ, चार कहाँ भेलो, पाँच भ गेल। देखलिए। तो पांच भेल ना, रुक जा। एक, दू, हां तीन, तीन, चार, छह चार। लिख दिया। एक बेसी ल ले। एक केना के एक में सही रे गेल नहीं, कथी गाना नहीं। बाहो बाहो केते बेईमानी करी जा तू सब, आओ केते बेईमानी करी जा। चुप हुआ, अहाँ अपने से नापो। 5 लाख नाप दियो। ओर से कुछो नहीं होते, बांस से नाप ले। नापा। तो छोड़ छोड़ के तू नाप छै। कौन हटला चोट लगते तो बात छुआइयो देतै। केहन है? छोड़ दीदी अभी देह में साटा। ले जय एक मौगी हाँ। मुसहर के बचिया। नापू ना। ए, तू भाग। अरे बाप रे, बारे से भाई रे। अरे कथी तू सब करे जाए? फुट गेली कपार बुढ़िया के। तोरा देख के नहीं आओ कि चाहिए, हम सब जमीन ना पछी घरेड़ी। तू तो बीच में खून खूना मत करावे पर लागल छो। अरे बीच में हम तोरा केला खून घुसला हो। रे कथी भार आ रही है तू सब? हटा ना, नापे दा ना। अरे कथी न बई? कथी भरा ला ना पछी आई, ना पछी आई। ये नीक से जाओ गोरो पीस दे तो नापबाई। भीन भ गेली हम सब। भीन भगेली। अही रे बात, भीन न भागली त कथी रास्ता के न पाइ छै, भीन के न पाइ छै जमीन। सब तोरा चलते भीन भेली। हां, भीन भगेले। हां तो त भीन न नहीं सुझाइ छौ तोरा। नहीं, सब दिन जरे रहू। हां, अरे सब कुछ बांट लेली। सब बांट लेली, जमीन बांटे के बाकी छले, नापै छले तबे तू आबि दू गेल। गो उ कोलिया वाला घर हम रखली ह, दू गो भैया रखलक ह, गोसाई वाला ई कतला। हां अरे हरिया पत्नी सब बांट लेली। हां, तसला हम लेली ह, कुकर भैया लेलको ह, आ सिलौटी हम ले लिया। लोरी भाई भौजी लेलको ह। हाँ, आ करछू छलनी हाँ। त करछू ले भौजी लेलको ह की? हाँ, अरे तो हम कत? तो तू भीन भ जा। हाँ। हां, त भजा भीन, कौन? तू भीन भजा। हां ई कोन बात भेल? चलू चलू, हम आबै चलू। छियै, साल खुटा लगे आबै छियै, चलू। आ खेत नापे चलो। चला चलो खेत नापे चलो। रे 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 सार सब रे सुने। कथी कहै छ? काय आइ हो। कहै छ? सटिया गेल छ। जतरा पर के गाड़ी तू करबो। आ एको इंच जे कमी होता ना जतरा पर टोकला त ठीक न होता, बाबू कह जाइ छियो हम। देखलिए, मुँह केहन फाटल है। रे तोरा सबके बुद्धि हौ? छोट है, बड़ी दुलार करे छल। देखै छ केते हां, कहै हो जेठ हो, बड़ दुलार रहल कर, देखै छ केते अथी करे पूरा है। और रे चुप ना, छोटा चुप ना। तो है। सब जे देले जो कुशलिया भैया भौजी के देख। आइयो के तो पठे नहीं सर से देखै छी। कैले ना बोले चुप गए। सब काम बात धंधा करे, कमाई है। हां, तू कमाई छो। ना नहीं कमाई छी। ई बात कमाई हब। रे सुन ना। रे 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 हां, कत्ता कमाई छो तू? हाँ, चुप ना, बहू के कमाई बात नहीं करै छियै। रे सुन ना, झगड़ा नहीं कर तू। हाँ। चुप रे झगड़ा नहीं कर रे। नहीं नहीं बाबू, भैया के भौजी के तू नहीं समझाबो जो हमरे खाली कहते छोड़ सीधा। नहीं छोड़ सीधा, पीछे ले जा जा। दिमाग पागल कर रे, चुप है ना, सुन ना। समझाई नहीं से रे कहियो। हमर बात सुन ना। आब कथी सुने सुनाबे के रहि गेल हो? सुन ले, सुन ले कथी कहै छ कह। रे सुन ना, कहिका हम कथी कहि सकै सुन ना तू सब। देख कहीं से अबै छी त ई घर के कनिया सब हो ना, हाँ। एक गिलास पानी मांगे छियै तो कोई कहतो माथा दुखाई बाबू आउ, केकरो सब एकरा से मांगे छी छोटकी से, ई कहै छै बाबू आउ पेट दुखाई हबे। ई तो कहै छै कि बाबूजी के सब कपड़ा लत्ता धो दै छी, टाइम पर खाना दै छी, पानी दै छी, सब कुछ करै छी। रे कथी धो तू कपड़ा सही त धो कहै तू। छो, यो त से कहै छै कि सब गोर जा हाथ पीठ सब हम कपड़ा लेते सब कह दै छी बाबू के, ये बरु दीदी ने कुछो करै छै। गे रे माय गे। जते घर के हाँ, झगड़ा नहीं करै छी, लगबै छौ, ऊपरे। हम कथी ई छी? कनिया ई सब। कथी है? ई कनिया सब झगड़ा लगबै छौ। आइए कथी कहिए बाबू, कथी के झगड़ा लगाती हो? कथी के झगड़ा लगतै? ओ पूछा, दुनू अपने में पूछा। पूछो ता। आगे हम तोरा ओदरा निकलो पानी दे लागी, त केला देली का? आ तू तो माथा पकड़ के चल गया, हम दिए। तू पेट पकड़ ले। तू तो माथा नहीं पकड़ ले। चुगली कहाँ के? चुगली कहाँ के? तोरा देखली, तो सब देखली। नहीं छै। ए ए ए देखली बात? माथा पकड़ के भाग गेली है ना। ना, ए मौगी के कहली पानी दे बाबूजी के, त ए मौगी कथी के? पेट दुखाई। अहाँ के लाइन दऽ देली। अरे तो माथा दुखाय छला। सुनलिही ने बात? माथा दुखाइ छल। हो भैया, हमरा तो माथा बुझाइ फाटि गेलो। सुन बाबू, पहिले ओकरे से मंगलकै त उ उठ के चल गेलै त हम की या। खाली। देखियौ कत झूठ बोली। बोल खोललो देखली? नहीं नहीं, ए भगवान, तोरा से मंगल को तो तू के लान देलकै। हे, ओकरा ओकरा बाप के कर है के कहता हमर बाप के पानी मांगती त अहाँ सब नहीं दे सकै छियै। नहीं नहीं, एकर बाप, ये दुनू के बाप भाड़ा पर आयल है आ ई सब गिरथान बनायल हवे। आ केना केकर नहि से- देली से कहू ना। नहीं नहीं, हौ आइ केकर संपत्ति फटै छै? केकर संपत्ति फटै अहाँके छै? संपत्ति नहि फटै छै और कथी के? चुप हो, सबसे बढ़िया रहतो दुनू के भगा दो। जो निकल अपने मने। ए अपने देखे के चल चल ना। नहीं नहीं, कैला भगे भी बउआ। नहीं नहीं, हमरा घर में हमरा दुनू भाई के जे झगड़ा लगल है। छोड़ दे बुआ, छोड़ निकल। दे, कथी करबी? हां, कथी कर, हटा लेबै। नहीं, मार बुआ, रे, एकरो छोड़ दे मार ना। बुआ रे, छोड़ दे, मार छोड़ दे, फोड़ दे। निकल रे। ए, छोड़ दे, छोड़ दे। कथी नहि? हे, नहीं जाबे। अब जे भेलै से भेलै। सुन, भाई भाई मिलकर भाई ये ना करतै। रे साले साले 10 कट्ठा किनबे। देखो देखो, आइ देखले भैया से मुंह नहीं लगैले, ये मौकी के चलते हम मुंह लगैलिए भैया तोरे। अरे छोड़ दे, छोड़ दे, अब की करबी? छोड़ दिए। आइ दिन से दुनू गोरा मिल के रह। आइ तोरे से कह दै छियो, मिल के रह जे साले हे, साले 10 हमरा कट्ठा भैया में किनबा। झगड़ा भेलिए कैला से? कहाँ झगड़ा भेलैया? ई दुनू चढ़ा चढ़ा के कहै छै कि फाटलू, एना होइ छै, ओना होइ छै। झगड़ा करे हबे, झगड़ा आई सब। आइ के बाद समझा दो। झगड़ा आई से आई के बाद आइ हम कर कह दै छी पुतौ जेठ छी त जेठ के रहबे त नहीं होय। हाँ। एकरो के समझाओ ने तऽ। ओ जेठ के सह पड़ै छै करी, जेठ बेटा है तऽ सहै छै, आ तू केना नहीं सहै छै? बदमाशी कर छै खाली। चल आइ से बढ़िया से हे, तैयार। आइ के बाद तू पानी देबे कि नहीं देबी? हां देब। जे कहे तू से देली त चप्पल तोड़। अरे अब छोड़ दे मार नहीं मारना। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हटा ना कनका। चप्पल से मारे कहि। अरे छोड़ दे ना। बचाओ ना, कथी कहै छी? बचाओ ना, कहू ना जे हम हट ना कनका, हाँ, हम बचाओ काम ना। नहीं छी। छोड़ दे, छोड़ दे, आओ। दांत बाबा जी छोड़ दी, छोड़ दियो। ल जा सब, चल घर पे चल बउआ। की करबी, जेठ के करी सही पड़ै छै आ छोट हो, सब मिला जुला के रह पड़लै। हाँ, चल सुना। चल। कह दे छियो भैया, भौजी के डांट के रखा, कह दे छियो न त घर फोड़ देतो। ओकरो डांट के रख ना। ओकरा त हम पूरे चप्पल के तार में रखबै। चप्पल के तोर में रखिए, लेकिन चप्पल से पीट नहीं। चल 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 चल, भऽ गेली अब, चल सब मिल कर रह।